एखन हम अहाँके वाचस्पति रेलवे स्टेशन पर छी। अंदर एबै तऽ टिकट काउंटर यहाँ के ऊपर में अहाँके चार्ट लागतै। पूरा स्टेशन में पूरा भीड़ है अहाँके यात्री। यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 55504 लोकहा डोम सवारी लोकहा से ही झंझारपुर के लिए। प्रभास कुमार झा। तऽ ई पहिल पहिल सफर छै अहाँके कि एतऽसँ कि बिना पाइके नौकरी जे करै छी हमसभ। अच्छा, झंझारपुरमे 4 घंटा आराम करब बैसब। की ठीक लागल ई? ठीक तऽ ई ट्रेन तऽ ठीक लागल, लेकिन एकर सिस्टम जे छै से ई जे झंझारपुरसँ जे अबै छै, भरि झंझारपुर बैसल रहै छै ई गाड़ी। एक बेर यदि केओ चलि जायत चलि जायत, फेर दोसर बेर तऽ ओहि गाड़ीसँ नहि जायत। 25मे तऽ देखियौ ट्रेन एखन आबि गेलै। यहाँ यात्री सब चलि रहल छथि। ई जे अहाँके अन्दरके कोच है, एखन ट्रेनमे छी हम आ पूरा एकदम। आओर की केहन लागि रहल है ट्रेनमे? ठीक अछि। कतऽसँ कतऽसँ आबि रहल छियै? खुटौरासँ। कियाकि नया नया छै बहुत। जी जी, रूट लम्बा छै ओकरा लम्बा छै। वाया कि जेना बिहार सम्पर्क क्रांति मुम्बईके लेल, दिल्लीके लेल देल जेतै, देल जेतै गाड़ी। किछु समय जरूर किछु समय लगतै। समस्त मैथिलके नमस्कार, हम साजन जहाँ सब अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। एखन हम अहाँके वाचस्पति रेलवे स्टेशन पर छी, जेकि अहाँके ठाढ़ीमे। तऽ अहाँके उद्घाटन जे भेल एकर से अहाँके जनवरिए भेल छलै, जेकि हमरा डेट याद नहि सही से। तऽ चलू अहाँके देखबै छी। एखन अहाँके 10:30 के आसपासमे ट्रेन आबै छै, लोकहासँ झंझारपुर जाइ छै, तऽ ओहो ट्रेनो एतै, ओहो सब देखायब अहाँके। तऽ चलू पूरा एखन कवर करै छी स्टेशनके। सबसँ पहिले अहाँके एतऽ देखायत। अन्दर एबै तऽ टिकट काउंटर यहाँ के ऊपरमे अहाँके चार्ट लागल टिकटके, केना की छै रेट, रेट चार्ट भऽ गेल। तखन अहाँके यात्री सब टिकट कटा रहल छथि, जे भी झंझारपुर जतऽ जेतै ओहिके लेल, कियाकि 10:30 बजे ट्रेन आबै छै। तऽ चलू आब उम्हरो अहाँके देखबै छी। तऽ एखन अहाँ देखियौ कते पूरा स्टेशनमे पूरा भीड़ अइ। अहाँके यात्री सब इन्तजार कऽ रहल छथिन, कियाकि एतऽ 8 सालके बाद अहाँके ट्रेन एखन आबि रहल अइ, 3-4 महीनासँ लगातार पूरा यात्री सब एकदम छथि ट्रेनक इन्तजारमे। ये ट्रैक जे से अहाँके 3टा ट्रैक भेटत देखै लए। ट्रैक अहाँके फर्स्ट, सेकेंड, थर्ड, आ प्लेटफॉर्म जे छै 2टा छै, एकटा एहि तरफ आओर प्लेटफॉर्म 2 पर जाके अहाँ सबके देखा। अनाउंसमेंटके लेल से सब पूरा लागल अइ, देखै छियै वाचस्पति नगर लिखलो अइ। आ एखन जे छै आब अहाँके ट्रेन जे छै से अहाँके लाइन पर से चलैए। देखा दियौ कनि लाइन, कियाकि पहिले अहाँके डीजल इंजन चलै छै, लेकिन आब अहाँके इलेक्ट्रिक वला चलै छै। देखियौ अनाउंसमेंट भऽ रहल अइ। यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 55504 लोकहा डोम सवारी लोकहा से ही झंझारपुर के लिए लाइन संख्या 1 पर आ रही है। जो सवारी अगर नहीं ले पाए हैं टिकट तो अनिवार्य रूप से टिकट ले लें। बिना टिकट यात्रा करना 1000 से 5000 तक जुर्माना, जेल दोनों हो सकती है। आगे सघन टिकट चेकिंग अभियान जारी है, बिना टिकट यात्रा ना करेंगे। एतऽ छथि यात्री सबसँ किछु बात करै छी। तऽ चलू भाई छथि। तऽ भाई की नाम भेलै अपन? राकेश कुमार। तऽ एखन कतऽके सफर कऽ रहल छी? अभी झंझारपुर। मतलब फर्स्ट पर जा रहल छी औरो कहियो गेल छलियै? नहि, फर्स्टे बार जा रहल छी। तऽ सफर अहाँके बढ़िआँ रहत? जी हाँ। तऽ कते टिकट कटे लागल झंझारपुरके? 10 रुपया। 10, मात्र 10 रुपयामे? मात्र 10 रुपयामे। सुविधा बढ़िआँ छै? हाँ, यात्रीके लिए तऽ बढ़िआँ सुविधा छै कि कम रुपयामे जे छै से यात्रा बढ़िआँ भए जाइ छै। 1 घंटामे सफर सुविधा 1 घंटाके आसपासमे भए जाइ आ छै। जे भी टेम्पू सबसँ बेसी कमे पाइमे 100 रुपया एम्हर खरीदै छलै। टेम्पू सब तऽ अहाँके अंधरा ठाढ़ीसँ झंझारपुर जाइमे 100 रुपया लागि जाइ छै, तऽ ओहिके अपेक्षा ई बढ़िआँ 10 रुपयामे। 10 रुपया। टाइमिंग ठीक छै? हाँ, टाइम भी ठीक छै, टाइम ज़्यादा नहि लागि रहल छै। अहाँ रेल मंत्री मतलब की और ट्रेन बढ़ेबाक चाही, की एतऽ हेबाक चाही? आओर एहि रूटमे जे छै अहाँके आओर लम्बा दूरीवला भी ट्रेन बढ़ाना चाही। आब जेना अहाँके लोकहासँ देलकैए ट्रेन जे छै से पटना, तऽ ओकर 10-12 घंटा विलम्बे चलै छै। तऽ ई सब जे छै से अपन समयके अनुसार चलना चाही, तब यात्रीके जे छै से बढ़िआँ सुविधा रहतै। अभी जे छै से अहाँके पटनासँ एतऽ आबैके समय यऽ 11 बजे, आ लेकिन जे छै से आबैत आबैत ट्रेन जे छै से अगला दिन 6 बजे 7 बजे दिनमे पहुँचै छै। लेट चलै छै। ई सब बहुत लेट चलि रहल छै, तऽ एहिसँ यात्रीके बहुत दिक्कत होइ छै आबै जाइमे। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। जी, thank you. एतऽ औरो किछु यात्री छथि, चलू हुनको सबसँ बात करै छी कनि। प्रभास कुमार झा। तऽ ई पहिल पहिल सफर छै अहाँके कि एतऽसँ कि दोबारा छै? कतऽसँ? एतऽसँ जाइ छी, कतऽके सफर? एतऽसँ हम दरभंगाके सफर छै। डायरेक्ट दरभंगाके? डायरेक्ट दरभंगाके। तऽ डायरेक्ट ई गाड़ी तऽ नहि जायत? ई गाड़ी नहि जेतै, ई झंझारपुर जायत। हाँ, ओतऽसँ फेर? फेर ओतऽसँ हमरा सबके बिना पाइके नौकरी जे करै छी हमसभ। अच्छा। झंझारपुरमे 4 घंटा आराम करब, बैसब, बेसी पाइ नहि तहन चलि जेतहुँ बससँ। से पाइ नहि, पाइ नहि कहल, पाइ नहि दैए। 10 रुपैआ लेलक। हँ, तऽ 10 रुपैआ ओतऽ जाय, फेर 10 हमरा सब पास पर रहै छी। ओतऽसँ कए रुपैआ ले? ओतऽसँ ओहो 10 रुपैआ अछि। 20 रुपैआ। मतलब पहिल बार कऽ रहल सफर? नहि, हम तऽ हरदम सब महीना, हर महीना हरदम कॉलेज अबै छी, एहिठाम कॉलेज अबै छी हमरा फूलदेवी कॉलेज। तऽ की ठीक लागल ई? ठीक तऽ ई ट्रेन तऽ ठीक लागल, लेकिन एकर सिस्टम जे छै से ई जे झंझारपुरसँ अबै छै, भरि झंझारपुर बैसल रहै छै ई गाड़ी, रखने रहै छै एकरा, दरभंगा तक कऽ देतै, ओतऽसँ फेर एतै जेतै, कनि टाइम बढ़ा देतै खाली, ओतऽसँ 8 बजे दरभंगासँ कऽ देतै तऽ सभटा सबके टाइमो पकड़ेतै आ खूब ओकरा अथियो हेतै, की कहै छै, तऽ पैसेंजरो हेतै। पैसेंजरो हेतै। पैसेंजर पूरा ट्रेन भरल रहै छै कि मतलब? नहि, पैसेंजर यदि ओ टाइमिंग एखनो आब बढ़लै, खूब बढ़लै, लोकके मौका भेटलैए, अच्छा बुझलकैए तऽ खूब बढ़लैए आ आओर बढ़तै यदि ओकर टाइमिंग बढ़िआँ हेतै। आ दरभंगा ट्रेन बढ़ेबाक चाही। ट्रेन ओ कम ट्रेन बढ़ेबाक चाही, एकटा बढ़ेबो केलकैए पाटलिपुत्रावला रातिमे, तऽ ओ वैसे एक बेर यदि केओ चल जायत, चल जायत, फेर दोसर बेर तऽ ओहि गाड़ीसँ नहि जायत। इसके की व्यवस्था ठीक नहि छै ओकर? व्यवस्था नहि ठीक छै, रूटे देना छै ओकर। आब समयके वैल्यू छै लोक गाँव समयके वैल्यू। समय ओहिमे आइ विदा हेतै तऽ काल्हि पहुँचतै। ई कते देरमे पहुँचा दे अहाँके झंझारपुर? ई गाड़ी, ई गाड़ी एक आधा पौन एक 45 मिनटमे। 45 मिनट पहुँचा दे। तऽ स्पीडमे कोनो कमी नहि छै, स्पीड ठीक छै। आ तऽ अहाँके इलेक्ट्रिक वला चलऽ लगलै, पहिले डीजल इंजन चलै छलै। छलै ई गाड़ी, एकटा गाड़ी टिकट, टिकट सोचै? हँ हँ हँ, टिकट ठीक होइ छै। जे यात्री नहि लै छै टिकट हुनका पर किछु? ओ तऽ जुर्माना, जुर्माना छै, लेकिन चेक होइ छै। आ चेक होइ छै तऽ चेक होइ छै तऽ शुरू शुरूमे कनि खाली अनाउंसमेंट करायल छलैए, लेकिन ओकर प्रभाव पड़लैए, कारण जे ओकर जे छै से टी टी सब जे छै से पनिशमेंट करै छै, तऽ आब ओकर डर भेलै लोकके। आब लै छै टिकट? हँ, टिकट लै छै। 10 टकासँ सस्ते छै, लेबाके चाही। बहुत सस्ता छै, ताहिमे तऽ कोनो दिक्कत नहि छै। ई 200 रुपैआ लगतै दरभंगा जाइमे एहिठामसँ, आ 20 रुपैआमे तऽ दरभंगा जेतै एहिठामसँ, ताहिमे कोनो दिक्कत नहि छै। खाली ओ छै जेकि एकरा गाड़ी एकटा बढ़ाबै, जेकि एतऽसँ इंटरसिटी जकाँ पटनाके दै आ ओहू गाड़ीके दरभंगासँ लऽ जाय, ओ बेटर हेतै। बेटर हेतै। हँ हँ, बेटर हेतै। से हमरो पैसेंजरोके लेल हेतै आ रेलवे डिपार्टमेंटोके लेल सेहो हेतै। भरि दिन रहै छै तऽ बैसल गाड़ी ओतऽ बैसल, तऽ ओकर कोन फायदा? दरभंगा लऽ जाउ आ फेर अपन भेज दो एहिठाम। बहुत बहुत धन्यवाद। Thank you. तऽ जेकि यात्रीसँ पता चलल जे अहाँके तऽ ट्रेनक जे छै माँग छै जेकि अहाँके दरभंगा तक कमसँ कम एकरा कयल जाय तात्कालिकमे, कियाकि यात्री अहाँ देखैत हेबै पूरा एकदम पूरा स्टेशन पर छथिन पूरा भरल। आब ट्रेनो आबैए अहाँके, तऽ चलू ओहो देखायब अहाँके यात्री ट्रेनमे कतेक छथि। साइकिलके अहाँके छै, स्टेशन पर साइकिल लऽ कऽ आबि गेलै, इहो एकटा अलगे मजा छै। देखियौ अहाँके ट्रेन अहाँके आबि रहल अइ, अहाँके खुशी जे छै से आब अहाँके 3-4 महीना देखै लए भेटै, कियाकि 8 सालके बाद चालू भेलै ई 2025मे। तऽ देखियौ ट्रेन अहाँके आबि गेलै, यात्री सब चढ़ै छथि, रुकत तहन अहाँके यात्री सब चढ़तै आओर अहाँ सबके देखेबो करब हम जे कते छै। ई देखियौ पूरा, देखियौ यात्री सब केना चढ़ि रहल छथि, अहाँके देखै लए केना यात्री सब चढ़ि रहल छथि। देखियौ पूरा यात्री सब अहाँके ट्रेनमे जे छै से अहाँके यात्री सब पूरा भरल छथि। इहो नजारा अहाँके एक नम्बर। इसकी सर सब छथि। तऽ चलू आब अहाँके ट्रेनके अन्दर जाके हम अहाँ सबके देखाबी अन्दरके की नजारा छै ट्रेनमे। तऽ किछु 2 मिनटके स्टॉपेज छै, तऽ ओहिमे अहाँके हमहूँ अन्दर जाके देखबै छी की नजारा छै। ई जे अहाँके अन्दरके कोच है, ट्रेनमे छी हम आ पूरा एकदम, आओर अहाँके आगू आबिके देखाबी पूरा ट्रेन, क्योंकि हम तऽ सफर नहि कऽ रहल छी एखन। देखियौ कते बढ़िआँ छै, पूरा पंखा पूरा जे छै अहाँके पंखा तंखा से चलि रहल अइ। सभक चेहरा पर खुशी एकटा देखैके भेटत। की बाबा केहन लागि रहल ट्रेनमे? ठीक अछि। कतऽसँ आबि रहल छी? खुटौनासँ। खुटौनासँ डायरेक्ट झंझारपुर तक? नहि, चंदेश्वर। चंदेश्वर तक जेथिन। केहन लागि रहल है अहाँके? केहन लागि रहल है? केहन लागि रहल है सफर कऽ के? सफर ठीके लगै छै, तब सुविधा है तऽ जाहि जाइ छी हम तै ने सुविधा छै। तऽ चलू एखन ट्रेन खुजि रहल है तऽ हम उतरै छी, नहि तऽ हमहूँ कहाँ चलि जायब झंझारपुर तक। देखियौ ट्रेन अहाँके ओतऽ भाइजी हरी झंडी देखा देलखिन। यहाँके अहाँके 6-7 टा बोगी या ट्रेन नंबर जे 55 503 झंझारपुर से लोखा। एखन अहाँके झंझारपुर, एखन लोखा झंझारपुर जा रहल है ट्रेन। इएह किछु 6-7 टा बौगी छलै। आइ हमरो अहाँके फर्स्टे दिन देखलहुँ हँ एतऽ आबिके, तऽ बहुत नीक हमरो लागल है। देखियौ पूरा सबमे सब कोचमे अहाँके यात्री पूरा भरल छथिन। ई चलि गेल ट्रेन। चलू आब अहाँ सबके आगू किछु आओर देखा दी छोट छोट किछु चीज। आब चलू आब चलै छी प्लेटफॉर्म संख्या 2 पर। एखन जे छै हम अहाँके प्लेटफॉर्म संख्या 1 पर से 2 पर जाइके लेल ई जे ब्रिज बनल छै ओकर उपयोग कऽ रहल छी। देखियौ ई जे एकटा चीज अहाँके नया देखायब जे अहाँके डायरेक्ट ब्रिज जे बनल छै से अहाँके डायरेक्ट यात्री आबै छै, हुनका 2 पर जेबाक छै तऽ डायरेक्टे अहाँके एतऽसँ डायरेक्टे अहाँके एतऽसँ सीधा आबि सकै छथिन 2 पर जाइ लए। तऽ चलू एखन अहाँ करि देलखिन हँ, किएकि बुझिते छियै केओ अथी नहि होइ, किछु दुर्घटना दुआरे नहि होइ, ताहि दुआरे अहाँके घेरल छै पूरा। आ पूरा एकदम लाइटो सब लागल है, पूरा एकदम शान्ति एतऽ अहाँके भेटत। तऽ चलू आब 2 पर चलै छी। एखन जे छै से हम अहाँके प्लेटफॉर्म संख्या 2 पर छी। देखियौ एकर जे स्थिति कनि छै गड़बड़ा गेल छै, किएकि ईसब छतरी सब जे छै अहाँके एल्वेस्टर से सब उड़ि गेल छै, सही एखन तक नहि भेलैए। ओना एक तऽ एतऽ जे छै अहाँके ट्रेन एहि ट्रैक पर एखन तक प्लेटफॉर्म संख्या 2 पर नहि एलैए, एखन एके पर आबि रहल छै। यदि अहाँ सबके ट्रेनके एतऽ जानकारी लेबाक तऽ वेयर is my train जे छै एप्लीकेशन ओहो पर अहाँ सब देख सकै छी। अहाँके हम स्क्रीन पर दऽ देब अहाँके फोटो लऽ के। तऽ एकटा चीज अहाँके नया आओर बता दी जे खुशखबरी छै एतऽके लोकके लेल जे एतऽसँ जे लोकहासँ अहाँके पटना डायरेक्ट ट्रेन एकटा देल गेलैए, जेकि एतऽ रातिमे छै। रातिमे अहाँके एतऽसँ वाचस्पति नगरसँ छै से 2 बजेके आसपास छै समथिंग, किएकि याद नहि है कए बजे टाइमिंग छै ओकर। ओ अहाँके स्क्रीनशॉट हम अहाँके दऽ देब, स्क्रीनपर देखा जायत कए बजे टाइमिंग छै ओकर। तऽ ओतऽ अहाँके जे छै ट्रेन डायरेक्ट अहाँके पाटलिपुत्र तक जंक्शन तक अहाँके पहुँचायत। लेकिन एखन अहाँके नया नया छै तऽ एक्चुअली लेट चलि रहल छै एखन किछु दिनसँ, से बात है। ओ जे अहाँ सबके देखाइत हैत ओतऽ अहाँके अंधराठाढ़ीके जे गुमती छै से अहाँके छै ओतऽ से छै ओ अहाँके। अहाँके सर एखन जे छै तऽ सर हुनका सबके जानकारी लै छी कि पटना लए नया चलैए ट्रेन, ओकर की समय सारणी छै आओर की रेट छै, तऽ अपन नाम बतेबै सर कनि। जी हमर नाम भगवान जी है। और एखन की टाइमिंग छै एखन पटना लए चालू भेलै नया नयामे? और 11:15 तक आबि जाइ छै गाड़ी और 2 बजे रातिमे प्रस्थान छै। लौकहा से 1:30 बजे गाड़ी खुजै छै, हमरा स्टेशन 2 बजे तक 2 बजे आबै छै। लेकिन फिलहाल गाड़ी किछु लेट अबै छै कियाकि नया नया छै बहुत। जी जी रूट लम्बा छै ओकरा, वाया झंझारपुर, निर्मली, घोड़िया, सरायघाट, बरौनी, बछवाड़ा, दरभंगा जाइ छै? जी नहि, दरभंगा नहि जाइ छै। तऽ ओकर की केना एतऽ किराया छै? 125 रुपया पाटलिपुत्रा पटना तक। पटना तक, पाटलिपुत्रा तक 125 रुपया। आओर किछु ट्रेन अहाँके नया चलते? हाँ सूचना आबि रहल है कि जेना बिहार संपर्क क्रांति मुम्बईके लेल, दिल्लीके लेल देल जेतै, देल जेतै गाड़ी, किछु समय जरूर किछु समय लगतै। तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके सर। ठीक, बहुत सरके कथन जे छलनि से अहाँके ट्रेन अहाँके किछु बढ़त खुशखबरी अहाँके एखन अहाँके बात चलि रहल छै एहि सबपर जे की केना ट्रेनके मतलब आगू बढ़ायल जाय। जेनाकि कहलखिन हँ जेनाकि मुम्बई, दरभंगा, दिल्ली तिल्ली सेहो भेटतै एतऽ ट्रेन। तऽ देखियौ कतेक टाइम लागै छै आओर आशा करै छी अपना सबके जे जल्दिए भेटै। तऽ इएह किछु छलै एतऽके जानकारी, लम्बा कनि वीडियो बनि गेलै। तऽ आइके लेल बस एतबे, फेर मिलै छै अगिला वीडियोमे। वीडियोके लाइक कऽ दियौ, कमेंट कनि कऽ देबै की केना छै, आओर अहाँके वीडियो ज्यादासँ शेयर कऽ देबै, किएकि जे भी बाहरमे छथिन हुनका सबके अहाँके गामक लए मोन लागल रहै छनि जे की केना स्टेशनपर चलि रहल छै। अहाँ सबके कमेंटो आबै छलै बराबर जे कनि ओतऽके वीडियो बनबियौ, ताहि दुआरे हम अहाँके बनेलहुँ। तऽ अहाँ सब कनि सपोर्ट करियौ, हमसब आगू बढ़ी। तऽ चलू आइके लेल बस एतबे, फेर मिलै छै अगिला वीडियोमे। धन्यवाद।